हेलो फ्रेंड नमस्कार, हम गीतकार इंद्रदीप और अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। तऽ आइके दिन फिरसँ हमरा साथ अहाँ सब बनल रहू और बहुत अच्छा सा गीत लऽ कऽ आबि गेल छी। मैथिलीमे सावनके गीत अछि और दू दूटा मुखड़ा लऽ कऽ आबि गेल छी। सावनके बहुत हिट हिट मैटर लऽ कऽ आबि गेल छी, जेकि हरेक डीजे पर बजैवला गीत लऽ कऽ हम उपस्थित छी। तऽ अहाँ सबसँ रिक्वेस्ट अछि जेकि ई चैनल नया अछि तऽ प्लीज एहि चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लेब, लाइक कऽ लेब, शेयर कऽ लेब और दोस्तके फ्रेंडके हर जगह लिंकके फैला देबै। तऽ आब अहाँ सबके हम फर्स्ट मुखड़ा सुना रहल छी और अच्छा लागत तऽ प्लीज लाइक करब। और इस सॉन्ग का म्यूजिक जो है शैलेश प्रेमी का 10-20 से काम न चली, जो आप लोग का पोस्टर दिखाता होगा और डिस्क्रिप्शन में लिंक भी हम डाल दिए हैं। देखिए आपका ये फर्स्ट मुखड़ा इस तरह का है और अच्छा लगे आप सभी को तो प्लीज़ ये कमेंट कीजिएगा। देखिए इस तरह का है। सखी रे सैया हमर शंकर पुजारी, साइकिल पर बांध बोरा जाइ छै बाजारी। दो बार है, बहुत अच्छा है। सखी रे सैया हमर शंकर पुजारी, साइकिल पर बांध बोरा जाइ छै बाजारी, बम बम सबके कहै द्वारी, सावन में सैया करे भांग के व्यापारी, सावन में सैया करे गांजा के व्यापारी, सखी रे सैया हमर शंकर पुजारी, साइकिल पर बांध बोरा जाइ छै बाजारी, बम बम सबके कहै द्वारी, सावन में सैया करे भांग के व्यापारी, सावन में सैया करे गांजा के व्यापारी। और ई छल अहाँके फर्स्ट मुखड़ा छल। और चलो अहाँ सबके सेकेंड मुखड़ा पर चलै छी, जेकि सेकेंड मुखड़ा एहि चैनलके डिस्क्रिप्शनके अंदर हम डालि देने छी। तऽ ओहि जगहसँ अहाँ सब जाकऽ ओहि लिंकके दबाइयौ और ओहिके बाद अहाँके सेकेंड मुखड़ा गीत अहाँके आबि जायत। तऽ जरूर अहाँ सब ओहो गीतके प्यार दुलार दियौ और लाइक करू, शेयर करू। और ओ नया चैनल छै तऽ ओहो चैनलके अहाँ सब सब्सक्राइब करू और अहाँ सब फुल पर देखै छी। दिलसँ धन्यवाद और फ्रेंडके लव यू।